कोरोना विशेष में स्वागत करै छी। एहि कार्यक्रम में विभिन्न सरोकार वाला निकाय सब संगे बातचीत कयल जाइ छै, तहिना विभिन्न ठाउँ में रहल नेपाली सब संग सेहो बातचीत कऽ कऽ ओतऽ के अवस्था बुझबाक प्रयास हमसब करैत आयल छी। एहि क्रम में आइ अमेरिका सँ दू गोटे जुड़ल छै, हुनका सँ बातचीत करब। जँ अमेरिका के बात कयल जाय तऽ अमेरिका में 13 लाख जते संक्रमित रहल छै, तहिना 81,000 सँ बेसी लोक के ओतऽ मृत्यु समेत भऽ चुकलै। ओहूमे विश्व के सबसँ बेसी मृत्यु 21,000 न्यूयॉर्क में भेल छै मात्र। एहन किसिम के अवस्था छै अमेरिका के। अमेरिका में रहि रहल नेपाली सबके अवस्था केहन छै, ई समग्र बात सब बुझबाक प्रयास करबै। सबसँ पहिले हुनका सबके स्वागत करै छी। एक गोटे छै डॉक्टर रामकृष्ण शाह, ओ यूएन के रिप्रेजेंटेटिव छै। तहिना राम मनोहर शाह छै, ओ छै लेखक, जे मिडिल कंट्री कहि कऽ किताब एकटा चर्चित भेल छलै, ओकर लेखक छै, ओ छै अखन न्यूयॉर्क में। तहिना डॉक्टर रामकृष्ण शाह छै शिकागोसँ। सबसँ पहिले दुनू गोटे के स्वागत करै छी। जे शुरुआत करब डॉक्टर रामकृष्ण शाह सँ, ओ यूएन रिप्रेजेंटेटिव छै, शिकागो में छै अखन। शिकागो के बात कयल जाय, शिकागो के केहन छै अवस्था? जे अपन टीवी अपने के बहुत बहुत धन्यवाद जे अपने ई मौका देलहुँ हमरा सबके कोरोना वायरस के बारे में बोलऽ के लेल। तऽ अखनो यदि अमेरिका के देखल जाय स्थिति तऽ अब थोड़ा सा ठीक भऽ रहल छै, पहिने तऽ बहुत भयावह स्थिति छलै। अभी तक अमेरिका में 96 लाख जे है लोग सबके टेस्ट कयल गेलै, जाहिमे 13 लाख लोग सबके कोरोना वायरस के केस पायल गेलै, आ जाहिमे जे है 2,62,000 लोग सब जे है कोरोना वायरस से जे ठीक भेलै, आ 81,000 करीब अमेरिका भरि में कोरोना से डेथ भेलै हैं। आ रहल शिकागो के बात, तऽ शिकागो में जे है या इलिनॉय, खास करके इलिनॉय कहल जाय तऽ इलिनॉय में जे है 79 लाख 79,000 जे है से केस पायल गेलै एहि जबन इलिनॉय में, आ 3,400 के डेथ भेलै हैं। तऽ अखनो जे है अमेरिका के इलिनॉय जे है थर्ड पोजीशन में है मृत्यु दर में। अहू जखनो मृत्यु दर जे है बढ़ते जा रहा है। अब रहले एहन तेसर सबसे बेसी मृत्यु दर अमेरिका के शिकागो में रहल छै। नहि, अखन राम मनोहर शाहजी जुड़ल छै, ओ न्यूयॉर्क से, जे विश्व के सबसे बेसी मानवीय क्षति कोरोना वायरस से न्यूयॉर्क में भेल छै। राम मनोहर जी, न्यूयॉर्क के अवस्था एहन बिगड़ऽ के कारण की रहलै? नमस्कार सब कोई के। हम ई कहे लायक चाहब कि न्यूयॉर्क जे है से दुनिया के कैपिटल छै, ठीक छै। आ कोरोना के पैटर्न देखबै तऽ दूगो चीज बहुत क्लियर नजर में अबै छै, जाहि कारण बढ़े के गुंजाइश मिललै। एगो ई कि जनसंख्या में डेंसिटी कतेक है, है कि नहीं। तऽ न्यूयॉर्क के जे जनसंख्या है लगभग लगभग अहाँके 9 मिलियन, मतलब लगभग लगभग 9 लाख के करीब, सॉरी 90 लाख के करीब में, 1 करोड़ के करीब में मोटा मोटी है कि नहीं। दोसरका जे बहुत इम्पोर्टेंट बात होइ छै ओ है टूरिस्ट हब। जहाँ भी देखियौ, अहाँ इटली देखियौ या स्पेन देखियौ, चाहे जहाँ भी भेलियै, तऽ जे भी टूरिस्ट हब है वहाँ पर ई बहुत जल्दी बाहर से अलै, है कि नहीं। न्यूयॉर्को की है से न्यूयॉर्क में बहुत ज्यादा टूरिस्ट बाहर से अबै छै, आ ई फाइनेंशियल कैपिटल सेहो छै, तऽ बहुत लोक सब। तऽ आइए जे है जे चाइनीज पॉपुलेशन हो, एशियन पॉपुलेशन हो, यूरोपियन पॉपुलेशन हो या दुनिया के कोई पॉपुलेशन, तो वहाँ पर बहुत जल्दी जे है से लोग पहुँच जाइ छै, आ बहुत जगह के फ्लाइट अबै छै, जाहिके कारण की भेलै कि यहाँ पर पता करते करते ताबे तक लगा ये बहुत रोगी सब नहीं जानते भी पहुँच गेलै कोरोना वायरस के। ओ मदद कलकै अहाँके स्प्रेड होय में। आ एहिके जे पैटर्न देखबै ये न्यूयॉर्क में की 5 गो 6 गो जे छोटका छोटका सिटी कहल जाइ छै, न्यूयॉर्क सिटी में भी 5 गो 6 गो एरिया है, है कि नहीं, जाहिमे एगो एरिया है क्वींस, जाहि एरिया में अहाँके चाइनीज पॉपुलेशन आ एशियन पॉपुलेशन, ओहिके बाद मैक्सिकन पॉपुलेशन, जे जे भी जे होइ ने कम कमाइ वाला जे होइ छै, आ जे तुरंत इमिग्रेंट जे रही, नया नया इमिग्रेंट, ओ सब ओहि एरिया में ज्यादा रहै छै। आ ई जे देखल गेल है तऽ ज्यादातर वही हब मानल गेल है कि नहि। तऽ ओहि एरिया में की है कि डेंसिटियो ज्यादा है आ इमिग्रेंट सब सेहो ओहि बहुत ज्यादा आबै छै, है कि नहि। आ एयरपोर्ट फलना चिना सब जे कारण, तऽ दूगो कारण जे है से अहाँके न्यूयॉर्क में जे अपने के हम कहलिए, दूगो कारण बहुत इंपॉर्टेंट रहलै, एगो डेंसिटी आ दोसर कारण। मृत्यु दर किया नहि घटाब सकलै? अगर चाइना संग तुलना कयल जाय तऽ चाइना में पूरा देश में करीब करीब 4000 लोग के मृत्यु भेल छै। एम्हर न्यूयॉर्क के बात करी तऽ ओहि जे असगरे 21,000 से बेसी के मृत्यु भेल छै। रोकऽ किया नहि सकलै ओहि जे मृत्यु दर? देखियौ, अइया बात एना के समझे पड़त, न्यूयॉर्क चाइना न है आ चाहे अमेरिका चाइना न है। चाइना के कथो कहैत होतै केकरो विश्वास नहीं कि चाइना में हो की रहल है। चाइना में जो बेसिक जानकारी है सेहो अभाव है, ओ ये डॉक्टर सब है कोनो के कहिए तऽ अभाव है। इनफॉर्मली लोग कहि रहल है कि ये करोड़ों आदमी के मौत भेलै है, एतेक बड़का पॉपुलेशन करोड़ों आदमी। जेना एग्जाम्पल दै छै कि वुहान से न्यूयॉर्क जा सकिए रोग आ वुहान से बीजिंग के लिए जा सकिए रोग, तो वही के जे हाव भाव है या जे जानकारी के अभाव है केकरो पता नहीं है कि नहीं। एगो चीज ई है। दोसरका चीज ई है, एहि हिसाब से सोचे पड़त कि कम्युनिस्ट जे पर्सपेक्टिव के हिसाब से है कि नहीं। वही के मतलब की है कि वहां पर कुछ भी रेगुलेशन लगाबै छै, है कि नहीं, तो सरकार तुरंत के तुरंत कहे कि हमरा आइ बंद करे के अभी के अभी, तो लोग के ओहन व्यवस्था है वहां पर पॉलिटिकल कि तुरंत बंद भ जाए। न्यूयॉर्क जे है से उहे चीज अहाँके अथी करे पड़त। अमेरिका जे है से फ्रीडम जे छै डेमोक्रेसी के हिसाब से बहुत अगाड़ी छै, है कि नहीं। तो पहिलका चीज यहाँ पर मतलब फ्रीडम बेसी भेला के कारण से सेहो प्रति उत्पादक भेलै, कोरोना के रोकथाम करऽ में कतौ न कतौ समस्या देखल गेलै से अपने मानि रहल छी। हाँ, छै छै उ जे छै से अहाँके माने पड़त। या डॉक्टर साहब, अपने के केना लगैया, जेनाकि अमेरिका के बात कयल जाय तऽ अमेरिका में बहुत मानवीय क्षति भेलै कोरोना वायरस से, फ्रीडम ई कारण रहलै एकटा? हाँ, फ्रीडमो भी है एकटा कारण कि आदमी सब जे है बहुत जे है से हाईली डेमोक्रेट कंट्री है, सब लोग सब जे है से अभी लॉकडाउन तऽ गवर्नमेंट के तरफ से ओते जे है से गवर्नमेंट कहि देने कि अहाँ सब सब गोरा अपना अपना घर में रहू, लेकिन प्राय कऽ के दोकान सब सब चीज खुलले है, तऽ लोग सब जे है ग्रोसरी किनऽ के लेल कम्प्लीटली और देश जकाँ आइ जे नहीं कम्प्लीटली जे लॉकडाउन कि अहाँ घर से बाहर नहीं निकलू, अहाँके पुलिस पकड़त एना ओना, एहि जे नहीं, एहि जे की है कि लोग सब अपन ट्रेन चलते हैं, बस चलते हैं, आ दैनिक कारोबार के सामान सब लोग सब जे है से ग्रोसरी सब में जे जाते हैं, आ एहि जे ओहन तरह के नहीं कि लोग सब, तऽ इहो एकटा कंटामिनेशन के बहुत बड़ा बात है कि जब ट्रेन नहीं बंद है, जब बस नहीं बंद है, जब गाड़ी सब नहीं बंद है, तऽ ओहो एकटा, ओहो सब एकटा कंटामिनेशन में। दोसर बात तऽ अपने के केना लगे ओतुका सरकार एहि दिस ध्यान नहि दऽ रहल छै कि जनता सपोर्ट नहि कऽ रहल छै कि की लगे अपने के? नहीं, एहि जगह सरकार तऽ बहुत हेल्प कर रहल है, एहि जगह सरकार जते हेल्प करे है, जरा कते को मालूमो नहीं है ओकरा अकाउंट में जे है $1200 भेज देलकै इंडिविजुअल एक आदमी पर, तऽ गवर्नमेंट तऽ बहुत सपोर्ट करे। गवर्नमेंट जे है कैला कि संसार में इहे एकटा देश है जे अभी तक जे है टेस्ट जे है 96 लाख लोग के टेस्ट कर चुकल के, देह में 13 लाख मात्र पता लगलै जे है केस है कई का। तऽ ई तऽ हाईली टेक्नोलॉजी देश है, एहि जे लोग सब एहि जे गवर्नमेंटो बहुत बढ़िया सपोर्ट करे है, आ गवर्नमेंट जे तरह से काम करे है वो तो शायद संसार में कोनो देश है जे ओहन काम नहीं करती है, एहि जगह बढ़िया गवर्नमेंट के सपोर्ट। जाहि हिसाब से अपनो एकटा चीज कहली कि लॉकडाउन जाहि हिसाब से हुअ के चाही, ओना तऽ सरकार ओहि जगह ऑफिशियली घोषणा नहीं केने छै, लेकिन जाहि हिसाब से घर में रहक चाही ओ नहीं देखल गेलैए, बस चलते छै, ट्रेन चलते छै, इहो एकटा कारण रहलै ने? हाँ, इहो एकटा कारण है। एहि समय की भऽ गेलै कि आब रहलै कि जब बहुत लोग सब एहनो लोग सब है जेकरा सबके जे है जे फुटपाथ पर रहे है, जेकरा जे है अपना घर नहीं है, तऽ ओकरा सबमे जे है बेसी सब समस्या पायल गेलै है, होमलेस जेकरा कहल जाय तेहन टाइप के लोगो सब है जवन। दोसर बात है कि कते आदमी सब एहन कि बिजनेस के तौर तरीका से ओ कम्प्लीटली जे है अपन जे है से बिजनेस नहीं बंद केलकै, तऽ ओहि तरहसँ ओहि सबमे भी रोग सब देखा पड़ल है। आ जेना राम मनोहर जी कहलकै कि जे न्यूयॉर्क में शिकागो में ई सब एकटा की है ने कि अमेरिका के पर्यटक स्थल है। एहि जे लोक सब विदेश से बहुत अबे है आ खास कऽ के चाइना के न्यूयॉर्क में दूटा चाइना टाउन है और शिकागो में एकटा चाइना टाउन है आ चाइनीज सब पूरा भरल है। आ एकरा सबके डायरेक्ट आवत आवत गमन जे है से चाइना से जते एहि अमेरिका में होइ है तते संसार में दोसर कंट्री में कतौ नहि है। तऽ जते जे जे चाइना से जे लोक सब एलै, जब ओकरा सबके रोग कंटामिनेशन भेलै तऽ मैक्सिमम लोग जे है अमेरिका में मैक्सिमम चाइनीज सब अमेरिका एलै। ओकर कारण की है कि एहि जे जते आदमी सब ओने रोगी एलै तऽ ओते अनुसार ओ कंटामिनेट कयल गेलै, तऽ ओहो एकटा बहुत बड़ा कारण है। आ दोसर कारण की है कि एहि जे की है कि लोक सब जे है जेना दोसर दोसर कंट्री में जे है नेचुरल फूड सब, एहि जे लोक सब की केलक जे बहुत लोक सब एते बिजी है ओकरा पास टाइम नहीं है आ ओ की केलक fast food, junk food, McDonald से सब प्रयोग करे है, ओकरा पास टाइम नहीं है। तऽ ओहो सब एकटा कारण की कि जब तक अपने जब तक आदमी रेस्ट नहि करू तऽ ओकरा जे है से ओकर जे कंट्रोल बीमारी नहि भऽ सकैया। आ ओ सब जे है हरा साग सब्जी जे है बहुत कम खेलक, जंक फूड खा कऽ, तऽ ओहो सब एकटा कारण है कि प्रॉपर जे आदमी के जे कंटामिनेट कारण है कि एकटा तऽ बाहर के लोक सब संक्रमण भेलै से, दोसर बात है कि ट्रेन बस सब में चलते रहलै से, आ तेसर भी है कि एहि जगह लोक सब जे है फ्राई कऽ कऽ कोल्ड फूड, फ्रोजन फूड एहिके बाद जीवन में जे शैली है सेहो से एकटा कारण रहलै जी। हाँ, एक खाना राम मनोहर जी जी, जेनाकि एकटा जीवन शैली जे अमेरिकन समाज छै ओ किछु अलग छै, एशियन समाजसँ किछु पृथक छै, इहो एकटा कारण रहलै डॉक्टर साहेब कहि रहल छथि। दोसर नेपाली सबके बात करी तऽ नेपाली सबके अवस्था केना छै ओतऽ न्यूयॉर्कमे? जी, हम जीवन शैली पर आबै छी आ ओहिके बाद नेपाली शैली पर आयब। देखियौ, जीवन न्यूयॉर्क में की छै, न्यूयॉर्क जहाँ पर है या जे भी मेट्रोपॉलिटन जे कहै छी वहाँ पर जनरली अहाँके फैमिली में अहाँ अकेले छी, अहाँके परिवारो नहि, मतलब घरवाली नहि छै, है कि नहि, वाइफो नहि छै, बच्चा नहि छै, अहाँ अकेले छी आ बहुत आदमी के खाना केना बनबी पते नहि छै, तऽ ओ की करतै, ओ बाहर जाइबे करतै, मजबूरी छै, है कि नहि। तऽ ई सब एगो जीवन शैली के एगो नजरिया है। ओहिके बाद है कि ट्रेन मुदा अमेरिकन समाजमे ओ चीज नहि छै कि घरमे खाना बनेबै, जेना हमरा अहाँके छै ने घरमे खाना बनेलक, घरमे खेलक तब गेल बाहर, नहि से ओतऽ नहि छै। जी नहि, आइए ओ मजबूरी भऽ गेल छै, है कि नहि। आब या हमरा सबके छै टीम सब छै तऽ कहै छै कि आब हमसब सिखलियै कि केहुना कऽ के कुछो तऽ चला सकी, एक महीना आब प्रयास करै छी, एहन तऽ कहियो भेले नहि रहल जीवन में। तऽ ओहन ओहन समय के व्यवस्था कहियौ चाहे जे भी कहियौ, ये के खाना के हिसाब से कहियौ, ई सब बाहर ज्यादा खाय के इनका सबके छै, है कि नहि। तऽ आब जे है से उहे चीज मुश्किल हो रहल है कि आब अपने घर में नहीं रहबै, बाहर जाबे अगर खानो लागी 2 मिनट लागी तऽ मजबूरी मतलब ओ हैबिट के कारण से सेहो समस्या देखल गेल ओतऽ। जी जी नेपाल ओतऽ अवस्था? जी, नेपाली के अवस्था आब अपने पूछल गेलियै। देखियौ, नेपाली के ई देखल गेलियै कि समस्या तऽ छै, तऽ आब एना हम शुरू कयल जाय जे हम कहलियै ने कि क्वींस एगो एरिया छै, ठीक छै, तऽ जे भी शुरू में स्ट्रगलिंग फेज में अबै छै ज्यादातर वही जाइ छै आ नेपाली सब हमसब जे है से ओहने कैटेगरी में से शुरू में अबै छियै कि नहि, कैलाकि ये बहुत डीवी वीजा में अबै छै, कुछ कोनो भी वीजा में अबै छै तऽ स्ट्रगलिंग फेज में वही आसानी से एडजस्ट में मौका मिली। तऽ वही जे है से लगभग लगभग न्यूयॉर्क के 90-95% पॉपुलेशन नेपाली के वही एरिया में छै, है कि नहि। दोसरका बात जे काम धाम जे छै नेपाली सबके लगभग लगभग एहन छै जे एक्सपोजर में बहुत छै, है कि नहि। जेनाकि उबर ड्राइवर छै बहुत कोइ, कि नहि, बहुत आदमी रेस्टोरेंट में काज करै छै, बहुत आदमी जे है से गैस स्टेशन मतलब पेट्रोल पंप पर काज करै छै। तऽ ई सब जे है हाईली एहन जोन छै जहाँ पर बहुत आदमी से टच पॉइंट मिलै छै, है कि नहि। आ तेसरका बात जे है से केयरफुल तऽ ओहो सब रहलै, लेकिन कोरोना वायरस के 2 हफ्ता से 3 हफ्ता लगी गेस्टेशन पीरियड जे कहै छै, है कि नहि, मतलब अहाँके लागत से बाद 3 हफ्ता के बाद पता चलत। तऽ एगो एगो बहुत बढ़िया केस रहलै नेपालीय में, ओ जहिना कहलकै कि सरकार आब चलि गेलै कोरोना वायरस तऽ ओ घर पर चलि गेल, लेकिन ओ ओकरा पते नहि रहै कि ओ 3 हफ्ता पहिले ही हुनका लागि गेल रहै आ बाद में जे हुनकर डेथ भऽ गेल, है कि नहि। तऽ इहो एगो बहुत बड़का कारण रहलै। तऽ नेपाली सबमे पते नहि रहै। तऽ ओवरऑल नेपाली के अवस्था जे है आइ के समय में मोटा मोटी ठीके मानल जाइ है, अगर कंपेयर करबै तऽ, है कि नहि, बाकी सबके अथी सबके हिसाब से जे भी किछु व्यक्ति के तऽ निधन सेहो भेलैया। जी जी, तऽ 10 गो 12 गो के निधन सेहो भऽ गेलैया, है कि नहीं। एग्जैक्ट फिगर तो बहुत अभी अभी समय मिलना मुश्किल है, लेकिन 10 गो 12 गो के निधन भऽ गेलैया। लगभग 500 करीब करीब नेपाली सब में मानल जाइ छै, 500 करीब में भेल रहलैया, है कि नहीं। आ मधेसी सब में जे है से हमरा सबके भाई सब जे छै जनकपुर के छै, तऽ उनका सब में लगभग लगभग 5 गो 7 गो परिवार के अहाँके भेल छलियै, है कि नहीं, जाहिमे अभी तक लगे जानकार के हिसाब के सब मधेसी जतेक भी जे छै जनकपुर के एम्हर उम्हर अपन जान पहचान में सब कोई जे छै ठीक हो गेलै, रिकवर भऽ गेलै। जी, रिकवर भऽ गेलै, ठीक कहै के मतलब रिकवर भऽ गेलै। क्रिटिकल छलै सिनेरियो, लेकिन धीरे धीरे जे है से हम बातो करते छी सब कोई के, मोटा मोटी जे है से अपन भाई सब सब ठीक भऽ गेल। एगो तऽ अहाँके हम एगो जस्ट जोड़े लायक चाहै छी, 2 गो नर्स परिवार छलियै, है कि नहि, तऽ उनका सबके हाई एक्सपोजर रहलियै, है कि नहि। एगो छै अहाँके आशा साथी नर्स छै, है कि नहि, एगो आओर छै, तऽ एगो डॉक्टर साहब छै। तऽ उनका सबके जे जॉब छलैया, तऽ कैलाकि हॉस्पिटल में बीमारी सबके पास में जाय पर ही फ्रंट लाइनर सब छै, तऽ उनका सबके जे है से ओहि काम के दरमियान लागि गेलै, आ जाहि कारण जे से घरो पर जे है ओहिके इम्पैक्ट भऽ गेलै, लेकिन एक दोसर में, लेकिन भगवान के कृपा आई सब जे है से सब रिकवर। डॉक्टर साहब, जेनाकि नेपाली सबके बात करी तऽ नेपाली सब रहन सहन के जे अपने बात के लिए शुरू में कि रहन सहन कतौ ने कतौ इहो एकटा समस्या रहलै, कोरोना स्प्रेड करऽ में एकटा ओ कारण रहलै। लेकिन नेपाली सबके बात करी तऽ नेपाली सब कतौ ने कतौ आयुर्वेद के जे कहल जाइ छै, भारत सरकार के बात करी, नेपाल के बात करी तऽ सरकारे ऑफिशियली कहि देने छै कि ई सब चीज खाओ से के, आयुर्वेदिक चीज सब प्रयोग करू से के कहल जाइ छै, खाना में ई सब प्रयोग करू से कहल जाइ छै। ओतऽ के अमेरिकन समाज में एहि चीज पर कते जागरूक देखै छियै? हाँ, एहि जबन जे कि जते समाज है ओकरा सबके अपन अपन किस्म के खानो है। जेना नेपाली लोग नेपाली टॉप तौर तरीका के ग्रोसरी सब है, ओहिसँ सामान सब किनलक आ वो खेलक। तऽ अपन अपन लोग सब डिफरेंट देश के है, लेकिन खाना जे है वही देश के लोग सब खाइ है। तऽ हमरा सबके नेपाली खाना में की है कि खास कऽ कऽ लोग सब जे है, जब जेना कोरोना वायरस के जे है से हल्ला फैललै, तऽ जते जे है इंडिया के, नेपाल के, बांग्लादेश, भूटान सबके लोग सब है से सब तऽ आयुर्वेदिक प्रति कनि आस्था जगल। तऽ ओ सब जे न्यूज सुनलक तऽ ओ सब कहलक अपना खाना में हल्दी, अदुआ आ ई से हल्दी, अदुआ, लहसुन ई सब फ्राई कऽ कऽ शुरू कऽ देलकै ओ सब खेनाइ। तऽ इहो सबके कारण है। दोसर बात है कि नेपाल इंडिया के लोग, नेपाल के लोग अभी शिकागो में एकोटा जे है कोनो आदमी के संक्रमण नहीं भेलै, ओकरा नहीं सड़ल रोग, कैलाकि एते बड़का पॉपुलेशन है इलिनॉय स्टेट। तऽ अभी जे है से नेपाली सब कोई ओहिसँ ग्रसित नहीं भेल है अभी तक, शिकागो में एकोटा नहीं मरल है। तऽ ओहो सब एकटा कारण है कि एहि जगह जब मेयर मतलब एकटा जागरूकता देखल गेलै। आयुर्वेद जे कहै छै, जे चीज सब घरे में जे घरेलू सामान सब छै से सब खाओ, कतौ ने कतौ इम्यूनिटी पावर बढ़ाबै छै, ई कोरोना रोकथाम में महत्वपूर्ण भूमिका निर्वाह कऽ सकै छै, से एकटा जागरूकता देखल गेलै नेपाली समाज में। हाँ, नेपाली समाज में नहीं, इंडियनो समाज में जते ओनी के साउथ के लोग सब, साउथ एशिया के लोग सब, सब में उहे सब कैलाकि ओकरा सब की है कि अखनो जिंजर के, लहसुन सब ग्रोसरी में बहुत कम भेटे, कैलाकि लोग सब सबके सब जे अपन ई सब प्रयोग कैलक। आ दोसर बात है कि उ सब खानो में आब लोग बुझि गेलै कि फास्ट फूड सब नहीं खायके चाही, तखनो की केलक कम्प्लीटली सब आइसक्रीम सब फास्ट फूड सब छोड़ि कऽ लोक सब जे है गरम गरम खाना और जे है से ओ जे है से फ्रेश तरकारी सब कीन कऽ खेलक। तऽ इहो सबसँ एकटा कारण है कि एहि जे लोक सबके जागरूकता के कारण एहि जे मृत्यु दर में जे है अमेरिका में कम भेल जाइ है। आब पहिने शुरू शुरू में वो तरह के नहीं रहे। आब ई चीज के ज्ञान या ई चीज मतलब अमेरिकन समाज में सेहो जाय, ओ सब सेहो ई सब अपनाबे, एहन खान पान अपनाबे, तऽ ताहि दिस कोनो प्रयास भेल होय या अमेरिकन समाज सेहो एहि दिस ध्यान देने होय, तेहन कोनो घटना? हाँ, एहन तऽ आब गवर्नमेंटे भी कहि रहल है कि अहाँ सब हरा साग सब्जी फ्रेश खाना खाओ, जे है से मीट मछली कनि कम कऽ दियौ, जे सब बहुत केला कि मीट मछली से मालूम नहीं कि कोन कोन देश से कतऽ से आयल है, बहुत लंबा लंबा समय तक मीट मछली समय की भऽ जाइ है कि ज्यादा जे है फॉर्मेंटेशन होइ है, ओ कंटामिनेशन हो, कतऽ मरलै, कहिया लेलकै, केना पैक केलकै से कोनो मालूम नहीं। तऽ ताहि लेल जे एखन गवर्नमेंटो कहि रहल है कि मीट मछली पर अहाँ सब कम जोर दियौ। दोसर बात की है कि एहि देश में सबसँ बेसी जे है अल्कोहल, अल्कोहल सब यूज होइ है, बियर सब यूज होइ है, तखनो गवर्नमेंट कम्प्लीटली ओ सबके जे बंद कऽ देने है कि ओ ओहि तरह के दोकान सबमे जे अहाँ नहि लोक सब कीन सके, तऽ ते सब जे है गवर्नमेंट सपोर्ट बहुत बढ़िया केने है। गवर्नमेंट हर तरह से हेल्प करे है लोक सबके, जे सब जे है कंटामिनेशन के काम है तकरा कम्प्लीटली लॉकडाउन कऽ देने, जेनाकि केस कटौनाइ, जेनाकि रेस्टोरेंट सब, कोनो रेस्टोरेंट सब खुलल नहि। लोक सब की है कि एहि जगह रेस्टोरेंट में जाकऽ जे है से पहिने बैठ कऽ खाइ छलै, से सब सिस्टम नहि है। एखनो आदमी कोइ सामाने केलक, खोलबे केलक तऽ ओ जे है होम डिलीवरी करे है, तऽ ताहि टाइप से है। तऽ ओ जे है गवर्नमेंट जे है कनि जाहि सबसँ कंटामिनेशन बढ़ी बहुत होइ तऽ तकरा गवर्नमेंट जे बहुत रूप से रेखा से देखने है, अथी केने है। लेकिन साथ साथ एहि जगह स्टेटो सब अलग अलग स्टेट सब अपन सुविधो देने है कि अहाँ सबके जे है कोनो तरह के हेल्प हुए कतहु चाही तऽ अहाँ फोन करू, एतेमे फोन करू, ओ जे अहाँ सबके आ सकबर अहाँके कोनो जे ओहि तरहके कोरोना वायरसके शंका लागै तऽ अहाँ सब जल्दीसँ तुरन्त टेस्ट कराउ। तऽ एहि जे की है कि टेस्ट पर बेसी ध्यान देने है। टेस्ट पर बेसी ध्यान देलाके बादमे की है कि बहुत रोग पता लगतै। एकरा सबके गवर्नमेंट का नाम कि जब तक हम सब नहीं जचबै लोक सबके तऽ केना पता लगतै कि आदमी पीड़ित है। तऽ गवर्नमेंट के पॉलिसी सुंदर है, बहुत बढ़िया है। अब आदमी सब तऽ कनि की है कि जते आदमी बहुत ज्यादा एजुकेट होए तते ओकरा में बहुत विकृतियो अबै है, तऽ कनि कम पढ़ल लिखल सबके। राम मनोहर जी। जी सर। जेना न्यूयॉर्क के बात कयल जाय तऽ न्यूयॉर्क में बहुत ओहि ऑर्गेनाइजेशन सब सेहो छै जे सब मधेसी के नेपाली सबके लेल ओहि काज करै छै ने। अखन के अवस्था में कही तऽ ओहि वर्स कंडीशन छै, लेकिन नेपाली सबके किछु सहयोग करी या नेपाली सब जे कोई सहयोग नहि पाबने होय तिनका सबके सहयोग जुटाबी, तेहन कोनो काज सब ओहि भेल होय? जी बहुत बढ़िया क्वेश्चन है कि नहीं। आइया एना बुझे पड़त कि केकरा सबके समस्या है। तऽ समस्या जे है जे हम औरो ठमन बात के लिए न्यूयॉर्क अमेरिका ओहिके बाद बाहरो कंट्री सबमे मोटा मोटी की आवाज आबि रहल छै जे स्टूडेंट सब जे छै उनका सबके ज्यादा समस्या छै। आ दोसरका समस्या है जे तुरंत आयल होय है कि नहीं, तुरंत जे विस्थापित होल माइग्रेट भेल होय है कि अमेरिका में, तऽ उनका सबके तऽ वही सबके लागी जे ये कम्युनिटी सब जे छै से प्रयास कैले है कि उनका सब लोग पहुंची। अइया जैसे 2-3 गो ऑर्गेनाइजेशन सब जे छै से एकदम ओहिमे हमेशा मैसेज के थ्रू होय, कम्युनिकेशन के थ्रू होय, लोग सबके पता है तो ये सब रीच आउट करै छै, सब एक दोसर के थोड़ा थोड़ा ही है कि नहीं अथी करी है कि नहीं मदद करी, वो सब हो रहा है। आ वही के बाद जे है से जे सरकार जे अपने के जानकारी मिलल, एक सरकार जे है से हरेक आदमी पर जे है से $1200, तो अगर कोनो परिवार में हस्बैंड वाइफ है तो $2400, आ वही के बाद जे है से वही के बाद ओहि में बच्चा छै तो फिर से ऊपर से 500-500 के हिसाब से तो पैसा जे है से सबके मिल गेलै। तऽ आइए के अवस्था ई है, आइए जे है से पूरा बंदो नहीं छै जे जे मतलब ई सबके देल गेलैया, मतलब अमेरिकन सिटीजन के मात्रे देल गेल छै कि केना छै? नहीं सिटीजन या सिटीजन के ओतेक अथी नहीं है। ये की छै कि टैक्स के वाला बात छै, जे भी आदमी पछिलका साल में जे टैक्स फाइल के ले रहली है तो सरकार ल वही के जानकारी सभे के रही है, सभे आदमी के कि हमरा टैक्स फाइल के लगता है, जय ईमेल आईडी से चाहे जय अकाउंट से टैक्स फाइल के ले छै वही में बिना केकरो कहलो हो सरकार जे है सीधा वही बैंक अकाउंट में पैसा जमा कर देलकै है कि नहीं। तऽ तेना कऽ के जे छै सरकार, लेकिन जे सब टैक्स पेयर नहीं छै तऽ तिनका सबके लेल तऽ समस्या भऽ सकै छै ने। अब जे टैक्स पेयर नहीं छै से नेपाल आ इंडिया के कॉन्सेप्ट नहीं छै। ये की है कि मोटा मोटी सब जे है से बुझू कि जे भी कमाई छै 99% चांस है कि टैक्स दै छै है कि नहीं। सरकार ल अपन अपन पहचान जे है दर्ज कराबे के टैक्स बहुत बढ़िया तरीका छै, तऽ पहचान कैला कि दर्ज कराबी छै, कैला कि सरकार बहुत जगह पर है से बेनिफिट दै छै है कि नहीं। तऽ जे भी स्पेशली गरीब आदमी छै से कोशिश करै छै कि हमरा किनको पैसा हमर दर्ज रहे, तऽ ताकि ओकर पहचान बनल रहे आ बहुत जे है से बेनिफिट नॉर्मलो डे में जैसे सरकार दै छै वही पहचान के थ्रू दै छै। जाहिके कारण जे है से हम ई कहब कि ओहन बहुत कमे होते आदमी जिनका जे है से उनका वही सरकार ला पहचान नहीं बनल होते आ जाहिके कारण दिक्कत होइ छै। जी, मेनली विद्यार्थी के समस्या भऽ रहल छै ओतऽ से कह रहल छी। जी, विद्यार्थी के समस्या छै। पहिले जे भरखर गेल होय अमेरिका। जी, जे भरकर गेल होय, मेन उहे हम कहि रहल छी जे भरकर गेल होय। आ एहन एहन कतहु जे है से बंद नहीं है, कहे के मतलब जेकरा किनका हिम्मत छै अभियो जे है से जे क्रिटिकल सप्लाई वाला जे सामान छै, सर्विस छै, जेनाकि हॉस्पिटल होय या रेस्टोरेंट में भी खाना तऽ भीतर बनि रहल है, बाहर में उ बैठा के नहीं बेची लेकिन डिलीवरी दै छै, है कि नहीं। जेना जे पेट्रोल पंप सब छै तऽ ओहो जे है से किनका मिनका खुलले छै, कैलाकि ओवरऑल तऽ चलि रहल छै। तऽ ओहन जगह पर जेकरा एकदम बुझू कि पूरा यह इकोनॉमिक एक्टिविटी एहन न है कि बंद है कि कतौ नहीं हो सकी, तऽ जिनका भी एकदम होते अथी कि हमरा अपन कमा के हम खा सकै छी, उ जरूर होते कि यह अपन व्यवस्था मिला लेल होते, लेकिन फिर भी बावजूद डॉक्टर साहब नहीं जिनका होते तऽ अमेरिका में ओवरऑल जे विभिन्न संगठन सब छै, जे एनआरएन के बात भऽ सके और एंटा भेलै, बहुत किसिम के संगठन सब छै ने, ओहो से नेपाली जे सब रहै छै ओतऽ हुनका सबके हित के लेल काज करै छै। ई संगठन सबके भूमिका अपने केहन देख रहल छियै, कते काज कर रहल छै ई संगठन सब? नहीं, ये संगठन जते भी एनआरएन है अपना तरफ से बहुत बढ़िया से सब हेल्प कर रहा है सबके। एहि बाद में लोकल संस्था सब है बहुते, जेना मधेसी एसोसिएशन है, के बाद माँ है, एंटा है, शिकागो नेपाली तराइन सोसाइटी है, जते मधेसी संस्था है आ जते नेपाली संस्था सब है एहि जवन, तो से सब सब जे है अपन अपन कम्युनिटी के, जेना विदेश के जते भी संस्था है वो सब अपन कम्युनिटी के साथ साथे जे ओहि देश के जे काउंसिल जनरल सब है सेहो सब अपना सबके लोग सबके, जेना Indian council general, Indian council है से अपना सबके वो इंडिया के लोग सबके, जापानी सब है जापान के लोग सबके, नेपाली काउंसिल जनरल है से नेपाली सबके। तो ये जते N G O I N G O है से सब बहुत बढ़िया से रोल खेल रहा है, सब बहुत अपना मैसेज पठा रहा है। जते जवन कते जवन एहन भेल छलै कि मास्क के प्रॉब्लम, सैनिटाइजर के प्रॉब्लम छलैया, तऽ ई लोकल एन जी ओ सब बेचारा जे है अपना सबके लोक सबके फोन कऽ कऽ अहाँ सैनिटाइजर लऽ जाउ, अपन लोकल एन जी ओ सब, जेना नेपाली एन जी ओ सब नेपाली सबके, इंडियन एन जी ओ सब इंडियन सबके, और जे है से जापानीज एन जी ओ जापानीज सबके, सब विभिन्न देश के लोक सब जे छै से एन जी ओ सब काम केलकै। दोसर बात है कि एन जी ओ के लोक सब जे है लोकल लोक सबके एना कऽ रहू, एना कऽ खाउ, घर से बाहर नहीं निकलू, सेहो सब जे है अवेयरनेस प्रोग्राम चलौने है। तऽ ई सब सब भी लोकल एन जी ओ के बहुत बड़ा रोल है, आ गवर्नमेंटो भी कि अहाँ सब घर से नहीं निकलू। अपने यूएन से जुड़ल छियै, यूएन के भूमिका केहन देख रहल छियै अखन? अब यूनाइटेड नेशन के तब वर्ल्ड वाइज ई तऽ है एकदम बहुत बड़ा हेल्प कर रहल है हर जगह, हर कंट्री में। अखन यूनाइटेड नेशन में कोनो सेशन वगैरह सब नहीं चले है, सब बंद है, कैलाकि हमरा सबके एकटा जे है से सस्टेनेबल डेवलपमेंट के मीटिंग रहे सेहो कैंसिल भऽ गेलै, तऽ हमसब नहीं जा सकलियै। तऽ अखनो जे है यूनाइटेड नेशन कम्प्लीटली लोक सबके वर्ल्ड वाइज अहाँ सब घर में बैठू आ फ्रेश खाना खाउ आ अल्कोहलिक चीज सब यूज नहीं करू, फास्ट फूड जंक फूड सब नहीं खाउ कहि कऽ यूनाइटेड नेशन जे है वर्ल्ड भरि में जे है अपन वेब सेमिनार कऽ कऽ जूम के थ्रू मैसेज सब पठा रहल है। तऽ यूनाइटेड नेशन के आ बहुत बड़ा भी जे है वर्ल्ड वाइड जे है प्रचार प्रसार में बहुत बड़ा ओकर रोल है प्रिवेंशन करऽ में। जी, आब अंत अंत दिस सोचि रहल छियै, नेपाल के जो बात कयल जाय तऽ नेपाल में पिछला किछु दिन में, पिछला 3-4 दिन में एकाएक संक्रमित के संख्या बढ़ैत गेलैया। आइ के मात्र बात कयल जाय तऽ 191 गोटे पहुँचलैया, 57 गोटे एके दिन बढ़ि गेलैया। एहन किसिम के अवस्था छै नेपाल में, बढ़ैत जा रहल छै। अगर नेपाल के सुझाव देबऽ पड़े, जेना अपने कहलियै शुरू में कि टेस्ट पर बहुत ध्यान देने छै, जे नेपाल में किछु गति लेलकै पिछला समय में, पीसीआर टेस्ट के किछु गति देखल गेलैया, ताहि दुआरे रिजल्ट सब सेहो आबि रहल छै। तऽ अपने के केना लगैया, की सुझाव देबै नेपाल गवर्नमेंट के जाहिसँ कि कोरोना रोकथाम में नीक से काज कर सके? हाँ, तऽ हमसब तऽ गवर्नमेंट के इहे सुझाव देबै कि सबसँ पहिने ओ एकटा अवेयरनेस प्रोग्राम चलावल जाय, जे आदमी सबके लोक सबके कहल जाय कि हरा साग सब्जी खाए या जे घर में रही बाहर नहीं जाए कहि कऽ। आ गवर्नमेंट के जे है से सपोर्ट करबाक चाही सबसँ बेसी, कि गवर्नमेंट सबके टेस्ट जे है प्रत्येक क्षेत्रमे अपन अपन क्षेत्रमे ओ टेस्ट करबाक चाही। टेस्टे नहि करतै तऽ केना पता चलतै? अखनो नेपालमे बुढ़बा बुढ़िया सब सब मरि गेलै, बहुते बुढ़ा बुढ़िया मरलै यऽ। आब मिर्चिएके बात लू तऽ मिर्चेमे कते औरत सब मरलै यऽ बूढ़ भऽ कऽ। तऽ लोक की सब अपना सबके धारणा की तऽ बूढ़ छलै मरि गेलै, लेकिन ओ नहि जनै है कि कोन रोगसँ मरलै, कथीसँ मरलै। तऽ एहि प्रकारसँ जे है जे बूढ़ आदमी सब जे मरि रहल है, ओ आब बूढ़ है मरि गेलै, अपना सबके देशमे आब कथी है, बूढ़के मरबऽके चाही, तऽ ते सब कंसेप्ट, जबकि एहि जे अमेरिकामे। तऽ आइ हुनका सबसँ बातचीत करै छलियै जे अमेरिकाके विषयमे, अमेरिकाके न्यूयॉर्कसँ जुड़ल छलै राम मनोहर शाह, तहिना शिकागोसँ जुड़ल छलै डॉक्टर रामकृष्ण शाह। हुनका सबसँ ई बातचीत करै छली कि अमेरिकाके अवस्था एहन खराब हुअके कारण की रहलै, आ जे अमेरिकाके विशेष कऽ कऽ हुनका सबके बात ई एलै कि अमेरिकामे टेस्ट बहुत ज्यादा भऽ रहल छै, पीसीआर टेस्ट बहुत ज्यादा भऽ रहल छै। नेपाल सेहो पछिला समयमे किछु तीव्रता देलकैए, आइ मात्र 191 गोटे टोटल भऽ चुकलैए, तऽ नेपालोमे कतौ ने कतौ पीसीआर टेस्टके प्राथमिकता देल गेल से महसूस कयल जा सकैए, आओर बहुत गोटे भऽ सकै कोरोना संक्रमित नेपालमे सेहो एहि दिस ध्यान देबऽके चाही से हुनकर सबके सुझाव सेहो छलै। बेस तऽ नमस्कार।